कोन भाई कने आयल छी अहाँ संगे बियाह कऽ के आयल छी बियाह अहाँ कऽ घर के आयल वाली छी जबरदस्ती बियाह के लगल हो हाँ। मेकअप कऽ के अच्छा। आ ब्यूटी पार्लर में तऽ जाके किया अथी कऽ गेलियै? के किया गेलियै अहाँ सिनूर किया देलियै हम सेनु देले ओइसे कथी भऽ गेलै सेनु लोग कथी धो भऽ ले गेलै? अच्छा के बुझली सिनूर के कथी अहाँ सस्ता समझ लेलियै हँ तू हमरा घर से निकलबही कि ना निकल देखबी तू हमर किया तांडव निकलबो सुनू ने भागल कतऽ जाइ छी काम करे जाइ छै कतऽ जेबै कथी काम करे लए जाइ छी घरमे जे हरदम हरदम जे नाच ड्रामा बेटा करैत रहैया तऽ जब हम नहि रहियै पसन्द तऽ कथी लए कऽ देलियै बेटाके हमरा से बियाह आँय? की करे छै हमर बेटा की करे छै तू बेटा के हम कथी करै छी हम पत्नी छियै तऽ खाय लए नहि देबै पानि नहि देबै टोकबै नहि बजेबै नहि आँय जब देखो तब हमरा आबि आबि कऽ हरदम मने उल्टा सीधा कहैत रहैया गारि बात दैत रहैया नहि रहैया पसन्द तऽ परिसर जाके कऽ दितियै रहए ने बेटाके बियाह कला तू नीक बात बोलबह तब ने उ तोरा चाहता हम लड़ैत रहै छियै हम ओकरा गरियाबैत रहै छियै कि मारैत रहै छियै तहूँ कथी कम कहैत छी। रहै छियै? आँय कथी कहैत रहै छियै ओकरा हम अच्छा उ बिखायल रहै छै गोस्सा चढ़ल छै तऽ तोरो प्रेमसँ बजाना चाही प्रेमसँ ओकरा बोलेना चाही यानी हम खाय लए दै लए जाइ छियै तऽ हम ओकरा गरियाबै लए जाइ छी गोसायल जाइ छी जखन देखत तखन ताना मारैत रहैया जखन देखत तखन गारि बात दैत रहैया हमरा की कहिए हम ओकरा की कहबै समझेबै बुझेबै आँय माय की कहै छै माय कखनो अपना बच्चाके नीके बात नहि कहैत रहै छै अहाँ हरदम तान धयने रहै छी माय गए जे तान धयने रहै छी ला खाना ला की बात है एना किया होइ छै मंगला अंगनामे कथी होइ छै कथी लए हमरा घरमे एते टेंशन दै छै कथी के तोरा टेंशन होइ छौ गए हैं कथी लए ओकरा ताना दैत रहै छी केकरा ई करिकिया के करिकिया में कहते कथी कहे गोरकी कही सुंदरी कही है तऽ किया नहि कऽ बियाह केलियै रे, किया ओना ने करबै दोसर बियाह तू हमरा घर से निकल जो दोसर बियाह करबै अच्छा कोनो खेलौना नहि करकी भी छियै कर, जेने लुठी फेक भी दियौ कही। ओने फेक दियौ माँ तखन करबै रतौनी हमरा धयने सेट रहै सुझल सुझल रहै वो ने ब्यूटी पार्लर वाली के नीक नहीं होते देखी हन कन करिकिया नक पिचिया सब के अथी मेकअप क के गोर बना दे नाक उठा दे ठार क दे तऽ नाक ठार कऽ दै छै तऽ मेकअप पर नाक ठार शुक्र कऽ दै करियो हमर बस नहीं चले सब ब्यूटी पार्लर के बंद करवा देती अच्छा अहाँ अथी के डॉन छियै दादा छियै ने रे बाप। अहाँ जे करबै से हेतै। जन्नी जाइ छी तनी लोग सब हमरा थू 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 कहले कि मंगला केहन अपने कते सुंदर छी गोर भुरा आ मौगी केहन करिया कऽ लेली हैं जखन रुपैआ गिन कऽ लेलियै रहए तखन बड्ड रस रुपैआ लागलै। हम ले लेकिन रुपैआ हमर माय लेलकै हँ तऽ मायके पहिले ने कहितियै रहए जे हमरा हाँ तऽ रुपैआ माय चाही। जानो हम नहि गाछ हम तोरा नहि गाछ रुपैआ लए कऽ बेटा के बियाह केलकै हँ, हमही टा रुपैआ तऽ जकर लेलियै बेटी खराब रहै छै ने तकर माय बाप एते गिन कऽ दै छै बेटा वाला के ओना नहि गिन दै छै आ जकर बेटी सुंदर रहै छै ने ओ फ्री में बियाह कऽ लै छै बेटा के बेटी के बाजल बात नहि बाजऽ दै छै कथी नहि हमरा बाजऽ अंगनामे दै छै? एको बेर हमरा कथी चलऽ दै छै नहि आगू बाजऽ दै माथा तऽ झेलही ने तू हम तऽ एकरा कहियो पत्नी के दर्जा नहि दऽ सकै छियै कथी बुझै छी तू कहियो नहि जीवन भरि नौकरानी बनि के रहते तऽ रह नहि तऽ निकलि जाओ घर से बाहर ए ए, ओहिना किया कथी नहि करै आयल छी? छियै। ओहिने कोनो नहि भागि आयल छियै। पड़ा के नहि आयल छै जे मने रोड पर से घीच के लेलियै आ निकालि के रोड पर के दऽ देबै आओर नहि तऽ की? एते आसान से पीछा नहि तोरा से छूटतै। नीक है कि काला भैंस के हम गर्दन में बांध ले खुट्टा पर बांध ले लेकिन तोरा हाँ, तऽ कारी के बान्हि खुट्टा में लिअ, राख लेकिन हम करिया आटा कर गारि लक्ष्मी के के हमे घरे में राखब। रहबै हम आटा गारि के घरे में रहबै तोहे दुनू टा हर हर खटखर हन हन दन दन कर अंगना में मंगला हम ही चल जेबै ये घर से निकल जेबै हम देखी गाय में सबटा तोरे चक्कर सबटा तोरे चक्कर तोरे चक्कर में सबटा होय सबटा करके भी कर लुठी भी तोरा चक्कर में हम भाग गेल घर से आ पता नहीं बुढ़िया पीत गोसा पर कत्ता जेते नहीं जेते हमरे चक्कर में होइ छै हमरे चक्कर में केकरा चक्कर में होय तू कल मुही जब तक घर में हाँ। रही तब तक घर में तांडव कथी होते करै रहते छी हम घर तू हमरा घर से निकल घर में कथी करै छी अहाँके गारि दै छी कि बात दै छी आइ देखी काजो दाना करै छी कनको हमरा तोरा में मैच करे हो जोड़ी हाँ, हमर नहि। देखी का हमर गेहूं सन के मुंह तोर मरुआ सन के मुंह हाँ। जब जब गेहूं में मरुआ फेटा गेलै तेना लगै छै रतौनी धैने रहै रतौनी धैने छी। मरुआ के उठा के मेकअप क के कैला बियाह केली मेकअप क के औरत मेकअप मेकअप कऽ नहि के। करतै तऽ कथी करतै बाप रे मेकअप बाप। वाला हल औरत नहि बिना देखा रे हमरा ठेक लेलक हैं ठेक आ गर्दन में फांस लगा देलक करिकिया मौगी हमरा कपार में सैर देलक जनी जाइ छी तनी देख सब हमरा दूसैया मंगला तू केहन छिया तोर बहू केहन भऽ गेलौ कर हाँ तो ओहिना दुस्सैत रहत आ दुसबाबैत रह बगले में देखी तऽ कुबरा के बियाह भेल कते गोर भूरा के लड़की है का सुंदर है कन हैं बाप ओकरे रे बो के लाबा गा ने जान लाबा ने कुबरा कहिया लेबै तू निकलबी घर से तब ने करबै हैं अथी छै की बियाह शादी कथी छै गुड्डा गुड्डी के खेल छै जे कऽ लेलियै नहि देखिए। पसंद पड़लै तऽ 10 गए। दिन रखि लेलियै फेर विदा कऽ देलियै। एकटा लोक के सकल कारी रहै है ने तऽ ओकर सकल। आत्मा कारी रहै है हाँ। दिलो हाँ। साफ रखन बजे के तरीको तौर तरीका अलग रहै छै तऽ कथी लेकिन तो करै छै? चेहरा के साथ साथ तो मुंह से जुबानो से कालिए शब्द हँ निकलै तऽ छै कथी करै छी हाँ? अहाँके मारै छी कि गारि दै छी मुंह लगबी मुंह लगबी तू मुंह लगबी मुंह लगबी मुंह लगबी तू ना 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 तो तोरा पता नहीं से काट दियो कर दो काटि दियौ काट देबो सीधे काटि दियौ काट देबो खत्म में कर अहाँ देबो से मर जेबै ने तऽ चलि जेबै स्वर्ग में कारी काटि कर दियौ लुठबी कहीं कगे करकिया खपरी के पेड़ नहीं था जहिया से आयल घर में हमरा जीना हराम कर ई बदसूरत चेहरा देखावे त हमर दिन खराब भ जाइए ओहिना दिन की राति अहाँके आब खराब हैत लेकिन हम रहबै इएह घर में, देखियौ कनि। हरा शंख कहीं के। हाँ तऽ हेहर छेबे कह कहे ने कि हेहर हेहर केना रहती, तऽ लाज जूता खाइ छी मर जाय से रहै छी, तऽ लाज जूता खोआ मर जाय से रह। रह तू ही करकिया घर में, हम ही जाइ छी घर से बाहर। रह फैल से खैया, भरि ढीर खैया, कोची है तू। जाइ छियै ओकरो केहन बियाह विवाह ठीक करा। करवा देलक अगुआ। ओ चंडी कक्का, राम राम। राम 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 राम। की हाल समाचार छ? सब सब आनंद छै। कतऽ चल देला एम्हर? अरे ओ सिंहेश्वरा नहि छौ? हाँ हाँ, बजा ने। तकरे बेटा की एकटा घटकैती जे छै ने। अच्छा। हाँ, कहने छलै तऽ लड़की देखलियै यऽ। हाँ, हाँ। हाँ, तऽ जाइ छी ओकरे कहऽके लेल जे कि फलाँ सिंहने सिंहेश्वर काका के तो बेटा बड़ सुंदर है। लड़की केहन है? अनरी है कि नंगरी है कि बहिरी है कि डिठरी है? ए, एना किया बजै छै रौ? ए भांग तांग खेने छै साला। एकदम सही बाजै छी अहाँ। जे मंगला के अगुआ हो के जे विवाह करवा दे करिया करिया कलुठिया से, आ मंगला कते गोर बुढ़ा के ओकरा दुनू प्राणी में पटबे नहीं करे है। आ ताहिमे हमर आ कोन दोष? अपना बेटा से केलह तऽ कते सुंदर सोन परी लऽ लग उठा के कहाँ से एना एना कऽ के तू फंसा हे, छको। हमरा एक पैसा खाइ छ। है, हमरा एकटा चीज बता, भगवान गोर कारी नहि छै? है, ई मनके भरम छौ बौआ। एहि पृथ्वी पर सब गोरे पैदा नहि भेलैए, सब कारिए नहि भेलैए। हैं, हर आदमी जे कहतै हम गोर छी, हमरा गोरे भेटै, अरे गुण हेबाक चाही, बुझली ने? तऽ दुनू प्राणी में किया ने मैच खाए है? आब से हम किया ने गेलियै, किया नहि? हैं, हमर दिन राति लड़ैत रहै। हम घरमे बैसल रहियै, हैं, आ मेल करबियै कि मेल मन के चीज छै बौआ, मन में यदि रहतौ नहि ना। बाबा, कहीं तू पैसा तऽ नहि खेन छहक अगुआ होके? है तऽ अगुआ केनो बेटी के है, पार उतारि है, देली, केनो ओतबा लगा। काज करै छी हम, है। ओ खच्चर कहीं के नहि। हमरा तऽ बुझाय दाल में कुछ काला है। दालि जरूर तू में कुछ कुछ केन हेबह। काला नहि तऽ छै। लड़का एते सुना लड़की एते दब है। ताहि दुआरे दुनू में पटरी नहि खाइ है। आब नहि खाइ छै तऽ ओहिमे हम की करियै, की करियै हम? है खच्चर कहीं के नहि तन हिनका नीक भेट गेलनि। हिनका बेटा पिरसियाम से रहा, लड़की एकदम ऐश्वर्या राय खोज के लऽ जो एलक। ने तोही अगुआ भऽ ने जो, अगुआ भऽ जो तोही। हमरा अगुवाई करे आबे है जे हम जाके भऽ जाउ? हमरा नहि करे आबे है। मुँह कान भगवान देने रहतो तखन ने छू छू नरसन के, हाँ, चोला सनक मुँह लगै छौ। अरे हम अपने से बियाह करबै भागि के कहीं से, हमरा हाँ, तऽ तोरा कऽ बिना अगुवाई लिहें, करबेबै। कऽ लिहें। गोरा कारी खोजैया गोर कारी। हमरा खेला केला ई घंटी बौआ हमरा बेटाके बोरि देलक। हर समय अंगनामे हर हर खट खट हन हन दन दन होइत रहैए, मन ने कहियो घरमे रही। की भेल, किया बजै छियै? ये बा, हमरा बेटाके यहाँ ढोल बान्हि देलियै, बुझलियै ने? मंगलाके अहेँ ने हमरा अगुआ बनि कऽ कए देलियै तऽ कहने रहू बा ये नीक लड़की ताकब, ओ कड़की कनिया कए देलियै लड़की हमरा। छौड़ा एको बेर ओकरा नहि चाहै छै। हँ, ढाइ पटाइ ढाइ पटाइ अङ्गनामे, मन कहिया नहि रहि कऽ भागि जाइ अङ्गनासँ, हम नहि रही। ये मंगलाके माय, हम आइ तक एते उम्र भऽ गेल, कमसँ कम गिनती जे करऽ लगियै ने तऽ हजारो 2000 लड़की लड़काके बियाह करेली, बुझलियै ने? आइ तक एहन बात हमरा केओ नहि कहलक। हमर बेटा गोर रहै, एते बडी रहै, एहन परगर रहै, तऽ अहाँके बढ़िआँ लड़की तकना चाही कि ओ कड़की कनिया हमरा कए देलियै हमरा बेटाके। है, एक तऽ बेटाके बियाह नहि होइ छल, दौड़ दौड़ कऽ अबै छल हमरा दरवाजा पर, हैं, आ बियाह करा देलहुँ, एते दिन भऽ गेलै आ तखन कहै छी कि लड़की पसन्दे नहि छै। है, भगवान नहि गोर कारी छै? भगवानो तऽ गोर कारी होइ छै ने। छै, जोड़ा मिलानी नहि भेलै। आब लिअ, दुनू के पटरिये ने खाइ छै आ घरमे। पटरी नहि खाइ छै तऽ पटरी हम बैठा दियै? हैं, इंजन आ रेल छै जे दिल मे दिल पटरी दुनू के बैठा दियै, बैठबे ने चलैत करै रहतै। छै। हम नहि की बैसै करबै? छै। छौड़ा आइ झखै छै। सुन, आ हम कहने छलहुँ ने अहाँके, हैं, आ कि लड़की देखबै तऽ देख लियौ सब कि अहूँके तरफसँ पाँच हम आदमी तऽ गेल यहाँ छलै। अपन विश्वास हमरा केलियै, पर विश्वास केलहुँ। अहाँ अपन हम कहलियै हमरा बेजा नहि हे करतै। तोरा बेटाके मोनमे खोट छ, हमरा नहि, लगैया कोनो दोसर छौड़ी संगे चक्कर हेतऽ बेटाके, बुझलऽ ने? कहलकै जे हमरा के अहिना जे छै से ओ मनसुखबा जे, हाँ, ओकरे संगी हेतै, ओ भेटल हमरा, की सँ की बाजऽ लागल, ए रुपैआ नेने हेबक, फलाँ नेने हेबक। किया ने गेलियै हम जे हमरा बेटाके एहन गलामे के ढोल बान्हि देतै। सुन, बेटाके नीक जकाँ बुझाबहक समझाबहक। आब जे ओकरा भगेबहक घरसँ आ किछु केना कहबहक, हँ, तऽ नाक तोरे कटतन हमरा तऽ कथी छै कतहु हम उन्नैस केना मिलेबै अहाँ कहबै छोड़ाके छोड़ा एक दाबि ओकरा नहि गछै छै ताकबो नहि करै छै ओकरा दिस केना करियै हम बड़का बड़ा टेंशन मुश्किल घरमे हमरा। लगैए आब जे छै ने ई घटकैतीवला काम जे छै ने हमरा छोड़ऽ पड़त आँय एक तऽ करा दियौ आ ऊपरसँ अपजस लऽ लिअ आँय रुपैआ खेलहक फल्लाँ केलहक चिल्लाँ केलहक अच्छा जा जा हमरा भेटतै ने तऽ हम बौआके बौआ समझा देबै। हमरा अङ्गनामे ए मन नहि कहैए आब घरमे रही मनके कतऽ भागि जाय कतऽ नहि देखै छियै दुनूके दुनूके मिलानिए ने एकदम यऽ ने मनुष्यके बियाह एके बेर होइ छै बुझलहक ने बियाह जाइ एकेटा छियै होइ छै कनि ओना हरदम कते टेंशन बकब आ मरै लए करै जा- छै हम के बाद जेन्नी जाइ छी तेन्नी लोक कहै कि मौगी करिया मिललौ ना मौगी करिया मिललौ ना माथा खराब भऽ गेल हमर तऽ किया नहि ओकरा से छुटकारा पाबि जाइ छै अरे केना छुटकारा पेबै रे मनसुखा सार कपार में बुझी सटल हो करकिया मौगी कर लुठबी मौगी बाप रे आँय? बाप रे। ओ तऽ घंटिया के नीक नहि होतै ओकर बेटा मरतै ओकर सिया मरतै ओकर बेटी मरतै सब मरतै आँय अभी केहन मिललो बियाह छल करा हमरा देलकै रोड हमरा पर मिललो छल तेहन झाड़ ने झाड़लियै कि बुढ़बा के अकसक कऽ देलियै सीधा हम केकरा आ घंटिया बुढ़बा के ओ दोगला बुढ़बा की कहतौ की कहतौ करकिया से गर्द में फांस लगा देलक गोरकी के फोटो भेज देलकै वएह बात फिल्टर हम लागल कहलियै, हाँ। आ तब करकिया से हमरा बियाह करा वएह देलकै बात कहलियै जे अपना बेटा के करबेलहक एकदम सोन सन के परी लऽ एलक उठा के आ मंगला करबा देलक केहन करिया से सारा मैच नहि खाय एगो ओकरा के और एक अगुवाई करे ले केकरा ओ सिनेचर में बुढ़वा है हम धनेश। तऽ कहै छी ओकरा पकड़ि के बढ़िया से धो दे एहने नगुआ के जेहने लड़का रहे तेहने लड़की खोज के बियाह शादी करे के चाही आँय? हमरा बुझाइ आ लड़का पैसा- रहते हीरो आ लड़की खोज देते करिया कर लुटबी हमरा बुझाई कि पैसा खाए तोरे तोरे हमरो बुझाय घूस लै हे कि हाँ। जकर जकर बियाह करबे तो 5,000 10,000 20,000 लैत होते तब ओकरा बेटी के बियाह करबे तो हाँ केहनो लड़का से हाथ धरा दे केहनो लड़की से हाथ धरा दे की कहै छै बौआ ओकर मुँह देखै छै ने करिया के बदसूरत चेहरा जे देखै छै तऽ हमर दिन खराब भऽ जाइया हम तऽ कहै छी- खाना नहि धसैत रहै ओकरा देख के हम तऽ कहै छी किया नहि छोड़ि दै छी छुटम छुटा करवा लै छै हमर साली बड़ी सुन्दर है ओकरा से करवा देती भागबे नहि करे हे हरामी भागतै घर से तब ने निकालबे नहि करे हम नहि जेबो मरि जेबो लेकिन इहे घर में रहबो हे हर बुझे थेथर ने- है बुझे ना कि एते सुंदर घर वाला हमरा नहीं मिले हाँ ताहि दुआरे जी जी के पेन है बाप रे बा जे हीरो लड़का भेटल है एहन कतौ भेटत नहि छोड़ अभी ई से के छोड़ो तऽ दोसर से भेटत नहि तें तऽ चमुक नहि तऽ चुहिट के पकड़ने है सही बात। लेकिन खैर छोड़ मनसुखा ओकरा व्यवस्था में लागल छी आइ होय काल्हि ओकरा घर से बाहर निकालबे करबे आ दोसर बियाह करबे एकदम गोर भूरा के हीरोइनी लड़की से दोस्त दोसर बियाह गोर बुढ़ा के हमर साली है बड़ सुंदर है बहुत खूब सुंदर देखबी तऽ एकदम ऐश्वर्या राय के तरह अच्छा ठीक है तो तू बात चला हाँ। तब हम ओकरा भगाबे के प्लान में लागल छी ठीक है। नहीं तो सार के खत्मे कऽ देबी मरिए दे हाँ, ई गलती नहीं करे ना तो फंस जेबा तऽ केओ जमानत नहीं है तो ओकरा केहनो ने कोनो बहाना लगा के आ घर से निकालि दही ठीके बुझलियै कहै ने? छै ठीके कहै छै कोनो ने कोनो हमरा दिमाग लगाबे पड़तै हाँ, हाँ। ठीक छै जो जब हम एहन रहिए तऽ तू एहने ताकि कऽ ने हमरा कऽ देती रहे की हेतै आइ नीकसँ कऽ देली तब ने हम जिनगी भरि ये कानै छी एहिसँ नीक तू तौलाके पेनसँ कऽ देती रहे हम खपरीके पेन रहियै तऽ की होइ छै एगो नाव लए ने हम सोहागन छियै ने नहि तऽ जिन्दगी भरिके अभागन कनिया छी छ हँ रख कोयल छै हँ गोर लागै छै ने काका ककरासँ गप करै छल मायसँ गप करै छलियै आ साउस नहि छ नहि छथिन माय अङ्गना आ बौआ मंगल ओहो नहि छथिन की सब सुनै छिय ऐ आ कि दुनू आदमीमे हमेशा झगड़ा झंझट होइत रहै छ किया झगड़ा झंझट करै छहक हम कले झगड़ा करबै हमर तऽ अपने कपार जरल छै आइ सब चीज लेला देलाके बादो आइ हमर सुख चैन छिनायल छै जहियासँ एहि घरमे एलियै कहियो नहि सुख चैनके जिन्दगी जिलियै एक लड़कीके जब शादी होइ छै ने तऽ ओ एक सोचै छै घरवला सङ्गे हँसी बोली खुशी जिन्दगी जीबी लेकिन एहि घरमे जहियासँ हम लाति रखलियै तहियासँ हमरा आँखिक लोर नहि छूटि रहल छै कखनो हमर घरवला ई नहि समझै छै कि जे हमर घरवाली छै इहे कहथिन एगो औरतके जे हरदम गारि मारि देतै लोक हरदम ओकरा ताना देतै कखनो लोकके ओकरा वैल्यू नहि देतै तऽ कते दिन बर्दाश्त करतै ओ औरत तोहर साउस भेटल छलह हमरा सभटा बात कहलक आ एक दिन जाइ छलहुँ तऽ मनसुखा नहि छै ओहो रास्तापर भेटल मारिते की कहाँ अंट संट लागल बाजऽ बड़ छोटके कोनो ख्याल नहि आब हमरा एकटा कहऽ आँय ओम्हरसँ तोहर बाबू हमरा कहलखुन आँय कि हमरा बेटीके कतहु रिश्ता करा दहक आँय आ एम्हर जे छै हँ तोरा घरवलाके माय जे छऽ हँ दशनी देवी से हमरा ओहिठाम गेल तऽ देख हमर तऽ काज अछि रिश्ता लगेनाइ आ रहलै गोर आ कारी तऽ गोरा कारी तऽ सभटा ऊपरवला बनेने छथिन। रिश्ता जे ई लगबै छथिन तऽ रिश्ता तऽ ई लगा देलखिन अगुआ बनि गेलखिन घूस एते खा लेलखिन पेट भरि गेलै आँय लेकिन जे लड़कीके दिक्कत होइ छै चाहे लड़काके दिक्कत होइ छै ओकर बेरी पूछै छथिन जोड़ी केकरा लगबै छै जे लड़का लड़की से समजोरी रहै छै तब होइ छै बियाह आँय आइ हमरा ई करा देलखिन हन तब ने हमरा ई दशा होइ छै घरमे है, तऽ हम किया ने गेलियै हैं? हम कि एहि गाँव में ई नहि रहै छलखिन एहि गाँव के लोक नहि छलखिन कम से कम पूछि लेथिन रहै ने बेटा वाली से चाहे ओहि लड़का से जे देखी लड़की पसंद छौ कि नहि छौ तऽ करिहे ने नहि तऽ नहि करिहे आ हिरो बा झूठे फूसे के हमरा बाप के एते रुपैआ गिनती करवा देलखिन है, तऽ एहिमे हमरा किया कहै छै गिनती करा एहन देलियै करा ने कहबै हैं? तऽ केकरा कहबै? ओहि समय आँय? तोरा साउस के पसंद छल आब अखन के जे छै से पसंद दुनू छल। प्राणी में झगड़ा होइ छै ताहिमे अगुआ के कोन हैं? सब अगुआ करबै छै सब अगुआ करबै छै झूठ फूस महक पता बाजि दै छै आ कहै छै कि बाप रे बाप कहले लड़की ये ना लड़का ये ना आइ आइ दुख काटै छियै हम भलाई के जमाना नहि छै भलाई के जमाना नहि छै बियाह नहि होइ छला बाप दौड़ दौड़ कऽ अबै छला तऽ हमर बाप डाला में लऽ कऽ हमरा बेचने फिरै छलै डाला में लऽ कऽ बेचने फिरै छलै जे बेटी लऽ ले नहि हमर बेटी बिकै छै आँय सबटा ई केलखिन हन जे सबटा ई केलखिन हन आइ हमरा घरमे के फांस लगा देलखिन यानी हम ही जे छै से रिश्ता अरे रिश्ता ऊपर से बनि कऽ अबै छै रिश्ता ऊपर से बनि मनुख कऽ आबै नहि छै। किछु एतऽ करै खाली छै। गांठ बन्है छथिन गाँठ गांठ बन्है बन्है छथिन घरे घरे छथिन आँय अरे औरत के काज छै कनि प्रेम से समझा कऽ बुझा कऽ हाँ कथी समझा के बुझा के कहते कथी कहते आरती उतारते लोग के हरदम आँ करै छियै तऽ कथी छियै करै छियै तऽ कथी छियै किया हमरा बाप के एते रुपया गिनती है, तऽ करबै जजमानी करबै छै जजमानी करबै तऽ मांगनी में करा देबै आँय? मांगनी में करा दे घुसखोर के। हमरा बाल बच्चा नहि छै हाँ आँय? तऽ अगुआ जे बनै छौ पेट में घा जे करै छौ कारण कोछली जे होइ छौ बहु बेटी के आ सबके जे टुनकी जे होइ छौ आँय तऽ तू दोसर छोरी हे, लोग के हे, जिंदगी बर्बाद हे, करबो हे, खबरदार बाजा ने बेसी न तऽ अगुआ छौ अखनी लगुआ बना देबो जब गारि रे पड़ू कहि कहि गारि नहि देलहुँ पड़ू। गारि रे पड़ू सारा धुआ आँय? कहीं के नहीं तऽ कहलकै आदर जे- से एलखिन हन बूझ पूछै ले जे आदर से हम मंत्र मारि कऽ तोरा गोर कऽ दिअ गोर आँय? कऽ दी तऽ किया करेली अहाँ बियाह किया करेली बियाह हमर किया जिंदगी तबाह किया करेलियै करेली बियाह? आँय? अगुआ बनै छै अगुआ बहक पता घूस खा लत तनी जाइ छी तनी लोक सब हमरा थू थू करै है खाली बुढ़वा बुढ़ौरा मिले ने तब आहा हा मंगल बौआ हाँ हाँ की हाँ। हाल चाल हमर हाल चाल ठीक है तू अपन हाल चाल कह अपनो सब ठीके छै प्रभु के दया से सही बात हाँ कनिया चिकन रहला ना बड़ चिकन तेहन तू हमरा बियाह शादी कऽ देला बिसुंदरी से हाँ। जे बड़ खुश छियै सर बुढ़वा केहन सब अपना बेटा के सुंदर गोरकी गोर भूरा खोज के खेला आ हमरा ई खपरी के पेन तावा के लोहिया के पेन से तू हमरा बियाह करा देला हँ हम एते खराब छलियै हैं जोहन से तू हमरा बियाह करा देला ला के दही हाँ ऐसनो पर ऐसनो पर ऐसनो पर बाप रे बाप हैं केहन मौगी से हमरा बियाह करा देले लोक सब हमरा चले दै है हमेशा दू सही हो जा खाली घूस लके बियाह कराबै छी नहीं उर्रा उरी ढीर खस्सा खासी कुबरा कुबरी कन्हा कन्ही नेंगरा नेंगरी के बियाह कराबै छै ई खाली हैं हमरा में कथी खराबी छै तो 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 तोहर माय कहल क कथी हमरा एते रुपैआ चाही कते रुपैआ हाँ, तो दे चाही दे। हमरा रुपैआ नहीं चाही तो समय के पूछी ना मैं सब कथी पूछबे बियाह हम केले कि हमर माय बियाह करते हैं तोरा तो हम कते दिन से खोजे छलियै तोरा निशाना हम लगै छलियै आँखि पर हम तोरा चढ़ेने छलियै लेकिन आइ तू हमरा धराइए गेल कथी हम केने तोर कर्जा धारने छलियै कहियो कि हम पाप केने छलियै जे तू हमरा गर्दन में फांस लगा देला तऽ फेर किया एहन तरीका से बियाह कर किया तरीका से बियाह करेला जोड़ी जोड़ी हम लगबै छियै जोड़ी हम तऽ- लगबै छियै। हम तऽ बीच में एकटा माध्यम हाँ हाँ, जोड़ी जोड़ी ऊपर तऽ- वाला लगबे हाँ। लेकिन तू हमरा करेला बियाह धो पकड़ के जबरदस्ती तू गर्दन में हमरा फांस लगेला आँय आ उएह बथे हम मरि रहल छी लोक के देखै छियै बहु सबके गोरकी गोरकी बहु सब रहे तऽ भरि पजा के धेने रहे डाँड़ में हाथ फंसेने रहे आ मेला ठेला घूमे ला जाइए आ हम ई करकिया के लऽ के कतौ जेबो नहि करै छी मेला ठेला नहि बाजार हाट कतौ नहि घूमे ला जाइ छी आँय केहन हमरा तू कपार में साइड देला आप जे गलती केलहा से करहा आइ के बाद कोनो लड़का के साथ एहन गलती नहीं करी हा जे कह दिन काट पकड़ हगा हगा हम भराब सीधे त लड़का केहनो आ लड़की केहनो से बियाह करा देते बाप रे बा गर्दन में फांस लगा देते चला निकला आइ के बाद जागुआ बनला तऽ सीधे पछुआरा में टकुआ घोपि देबा बूढ़ा देखी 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 भागले केना भागले केना देखै छियै भागले हमरा घरमे ई ढोल बान्हि देने रहए ढोल के छै ये घंटी बाबा की भेल लंगड़ाइ छियै की भेल की भेल हाँ मारि खुआ कऽ पूछै छी की भेल एँ? की के भेल? मारलक? के मारलक आओर के मारत अहाँके बेटा उठा उठा कऽ पटकल ए हमर बेटा मंगला मारला भाना मारला हम जब रहितू तऽ चारि एड़ खसितू डाँरे पर डाँरो तोड़ि देतू हमरा बेटाके गरामे ढोल अहाँ बान्हि देलियै हँ नहि बियाह टेंशन से घर में हम मरे ला करै छियै आब बियाह नहि होइ छल टेंशन से। बेटाके तऽ दौड़ दौड़ अबै छलहुँ हँ दौड़ तऽ ओहिने चाही ओहने। ए, अहाँके हम कोनो दुश्मनी केने रहियै जे हमरा एहन कारी खुट खुट है करिया कए तऽ देलियै रुपैआ लेलियै ने रुपैआ के नहि लै छै रुपैआ हमही के टा नहि लै लै छै नीक नहि हैत अहाँ बेटा तोरा नहि नीक आँय। हेतौ तोरा नहि कोइ फुटि जायत आ हमर बेटा झखैया हम झखै छी आँय। घरमे हम अगुआ अतेके बियाह हक्कन कानै करेलहुँ छी। आँय गोरके गोरसँ करेलहुँ कारीके कारीसँ करेलहुँ गोर कारीके करेलहुँ कोइ एते बेस्ती नहि करेलक एना जे अहाँ सब अगुआके बेस्ती करबै तऽ ककरो बेटा बेटीके उद्धार हेतै आँय नीक नहि केलक हँ ओहि छौड़ाके कहि देबै भगवती सब देखै छै हँ ए, भाग- तब हमरा बेटा के जीवन बर्बाद केली से भगवती नहीं देखे ए, पलंग चाही कोच चाही गदरेज चाही हाँ। हाँ एते भर सोना चाही एते लाख रुपैआ चाही लऽ दऽ लै छियै एना सुनू तऽ हम ही टा लेलियै कि संसारे गौआ लेलकै सब तब ने हम लेलियै हे तऽ गोर आ कारी तोरे घरमे पुतोह छौ। हाँ सब सब रदी हमरा कए हमरे देलियै घरमे छै आब कते अहाँके घूस देने रह बेटी वाला कते चढ़ेने एकटा किया बात ने कहि रह दै छियह ओहि लड़कीके अगर किछु भेलै तऽ सबके जेल पठवा देबह ए अपन अगुआ के जेल पठेबै है जा, अगुआ है जा। कहबै हे जा। हे ई केलकै है। अगुआ के जेल पठेबै बाप रे बाप अगुआ के टकुआ घोपलिए तेनाहिते एकरो करमे माय ये माय ला खाना ला अच्छा नीन आबै छै फेर तोरा 20 बेर कहै छियौ कि हमर खाना पीना हमर खाना पीना नहीं निकालल कर आ तू बीच में नहीं टोकल कर हम माय के खोजे छै तऽ तू कैला बीच में टपक जाइ छै किया नहीं आँय? टकब टप तब टप मुही तोहर ई बात सूरत चेहरा हमरा नीक नहीं हाँ, लगै मार दियो मारि देबे करो खत्म कर देबो तोरा तू हमर नजर के सामने से हट के रह किया हटबे आइ तऽ आगुए के ठोक ठोकलिए हन बढ़िया से पिटलिए हन तोरो बढ़िया से पीट देबो हम चल साफ फाड़ देबो सीधे आ कथी समझ लेलिए कथी समझ कथी लेलिए समझ कथी समझ ई कल मुही ई चेहरा देख नहीं कहै छै सूरत अपना देखी माय तऽ बाप के चेहरा ताहि दुआरे कथी नहि करी कहै छै अपना कथी माय बाप करू के तोर ताहि माय बाप की दुआरे। करतौ की आँय? नहीं करत कोन भाई कने आयल छी अहाँ संगे बियाह कऽ के आयल छी बियाह कऽ के आयल छी जबरदस्ती बियाह के लगल हो हाँ। मेकअप के अच्छा। आ ब्यूटी पार्लर में तऽ जाके किया अथी कऽ गेलियै? कऽ किया गेलियै अहाँ सिनूर किया देलियै हम सेनु देले ओइसे कथी भऽ गेलै सेनु लोग कथी धो भऽ ले गेलै? अच्छा के बुझली सिनूर के कथी अहाँ सस्ता समझ लेलियै हँ तू हमरा घर से निकलबही कि नहीं निकल देखबी तू हमर किया तांडव? निकलबै? तू नहि निकल हमरा घर निकलबै। से। अहाँ कहने निकल निकलबै। हमरा घर से आ। एना नहीं होतो रुक हँ घर से निकल अहाँ कहने निकलि जायब एते सस्ता ई समझ लेलकै हन जे जखन मन हेतै तखन घुसा दियौ जखन मन हेतै तखन निकालि दियौ घरसँ चल निकल किया निकल निकल घर से बाहर ए, चल घर से बाहर निकाल भी के नहीं देखबी कथी? तू देखबी तू देखबी मारू। तांडा तू देखबी तू तांडा देखबी तांडा देखबी बुझै हाँ? छियै, कथी बोलै छियै, तऽ तू एते हमरा माथा कथी पर बोलै छी तू माथा पर निकल तू हमरा घर से तोरा कहने निकल जेबा कर किया कर लुटबी गए हां छियै कर कपार में हमरा सर पर खा गेल। हम तोरा नहीं रहै देबो। सर पर चढ़ के रहबे हाँ रह ना आ, माथा पर चढ़ हाँ। जो चढ़ जो माथा पर चढ़ जो देखो हरा निकाल। संग कहीं का तू निकाल निकाल तू ले तोरा कहने बोले निकाल अबे निकाल तोरा हे कहने हे देखी हे नहीं निकाल चल, किया निकाल चल, निकाल। कथी ला ओना करै छी मंगला नहीं जिया देबी तू हमरा घर में तू हमरा जिए देबा के नहीं देबे के मर जाइयो हम एक से ओना गेलियै लोग कहै छै कि तोरा अंगना में फेर ढाई पटाई करै छौ ठाई पटाई करे मारे ई हरा संग कल मुही रहतो ई कल हाँ, क्या कर रहबै। तब तक हमरा घर में हम टेंशन परसि के खाय कल लेबै। होइत रहतो हम पानि देबै हम तोरा कुछो खाय नहीं पड़तौ। हम नहीं खाबो कते ओहो दिन बजै छै तोरा हाथ के हम ओहो नहीं बजै खाबो। छै हाँ, ई हम- चारिटा हाँ। बात इहो बजै छै सहि कऽ नहि रहै छै इहो हम एकरा हाथ कते के कुछो सही नहीं हैं? आयल हना कहलक हन माय के कने गेलही तऽ हम कहलियनि खाय लेला हम कहलियै ठीक छै दै छी परसि कऽ। आ ताहि खातिर ई एते हमरा मारि मारलक हन अखन ये आँय? कथी छियै हम ढेल मारा गोसा जखन जरे से आबो तरे से चूर दऽ चलि तोरा जा ठोर पर बड़ी पकै छौ गे काठ कौआ ठोर पर बड़ी जब तोरा पकै 50 दिन कछुआ आबै छै तऽ नहि बजे ओकरा मुँहमे जवाब नहि दही तोरा ओकरा नहि सोहाइ छी। किया नहि सोहाइ छी? देखै छियै कते दिन नहि सोहाइ छी हम से। हम तोरा नहि एक्सेप्ट करबौ। हम कहियो अपना नहि पति के करबै। दर्जा तोरा नहि दऽ सकै नहि छियौ। दिहऽ, हम ओहिना मेटाले घर मांग के सिंदूर गला के किया मंगलसूत्र तोड़ि के किया फेंक दही। हटेबै? किया हटेबै? कोनो ई खेलौना नहि छै। खेलौना नहि तऽ कथी? है ना? हाँ? ई आर यह नहि बुझै। यह धागा एकरा से ना- कोनो भाषा निकाल है ना? ता से। उहे हते। हमरा दिमाग हमर आब गरम भए गेलो। एकदम हमरो गरम भऽ गेलै तऽ हम फंसी लगा के मर पागल जेबौ, है ने जहर करै खा के छै मर जेबौ। भैया। चल निकल। नहीं निकालबै। निकल तू। नहीं निकालबै। किया चल। निकालबै? अहाँ कथी कहने बजै छी? निकालबै। कथी बजै कहाँ छी? कथी बजै जे गोरका छोरा फेर दोबारा नहि भेटत। जीजी के पेली गोरका से। हाँ। गोरका से आ जीजी के हाँ, पेली। पैसा पर खरीद हाँ, लेलकै हमर बाप। खरीद लेलकै। हाँ। निकल। किया निकल? निकल। ए, अहाँ कहने निकल। निकलबी ही अहाँ कि नहि कहने निकलबी? निकल। देखै छी, नहीं देखै छी। निकल। चल। नहीं हे निकल। हर छै। नहीं देखै छी। निकल। हे हरी। हाँ, छियै हेरी। हे हरी। हेरी। जब सीधा उंगली से घी नहीं निकले छै तऽ ओकरा टेढ़ कऽ के निकाल। ठीक छौ ले। हाँ। तू ही रह घर में। हाँ। हम ही जाइ छियौ कतौ भागि जाइ छियौ। अते पर कोनो बढ़िया लड़की सुंदर गोर भूरा के हीरोइन जे सुंदर रहते तकरा से हम बियाह चल, करबै। तोरा के लागि तोरा जल्दी- तऽ फेर हम कहियो नहि हाँ, हाँ, एते कहियो जल्दी ना पीछा अकेले छुटि तू रहबी। जेता। एते जल्दी पीछा छुटि जेता। ई खाली मोन करे नहि छथि। ई मोन आब करे नहि। नीक भेलो ने हमर बेटा चलि गेला। ए, कतऽ जेतै ओकरा पीछे पीछे जेबै। जतऽ रहतै ततऽ रहबै। जब ओ हमरा जिंदगी हराम कऽ सुन तऽ, देलकै। जब तोरा कहलको चलि जो तऽ 6 महीना नैहरे मे रहती तऽ ओकर बीख मेटा जेती तब आबती। हाँ, बड़ा अहाँ काबिल छी। बियाह कल के लैहरे में रहै लए। बियाह कल के लैहरे में रहै तऽ ओहिना लए। मारि एहिठाम नौकरानी भऽ के रहबै। मारि खाइत खाइत मरि जेबै। मरि लेकिन हम मरि नैहर जेतौ नहि दिना जेबै। मरि जो। हाँ, मरि जेबै। मरि जो। मरि जेबै। हे अहाँ हरि। बेटा के सिखेबै समझेबै से नहि होइए। आँय?